कनिया। की भेल माय, कथी कहै छियै? आ कथी भेलै, झाड़ू लऽ कऽ अङ्गना बोला, हम खेत जाइ छियै। ठीक छै। हैया ले झाड़ू, हम जाइ छियै खेत। अभियो बहनार बहनार कतऽ गेल छै, समझ नहि आबै छै। कखनी एतै नहि एतै, गेबो नहि करै छै। घूमिते रहै छै, घूमिते रहै छै कखनी। कथी लए घोलै छलियै? मन ई सब की छियै यौ? एक टांग में यार रियली। नहि बुझलियै? आ ई चप्पल छबे केल छै, पैसा लगै छै, पैसा पैसा छियै। ई हमर विचारसँ थौआ भए जेतै, एकरा कथी लए दूर करबै? एकरी एकरा राखना छी। ई जे जखनी बर्बाद भए जेतै तब एकरा झाड़ि पोछि कऽ तब जा करके पिन्हबै। दुनू बर्बाद नहि करै छी हम। हेतै लिए ठीक। हम कोनो बकनारि छी? हम बुझै नहि छियै? से तऽ पकड़ाइ तऽ नहि छियै। तऽ लेकिन एकटा बात सुनू ने तब जा। कथी भेलैया? हमरा पेट में बड़ जोर दुखाइ छै। ओहिना दुखाइ छ? ओना तऽ नहि दुखाइ छै, बहुत की जोर भेल? दुखाइ छै यौ। आगो बाबू गो, बाबू गो, बाबू आगो, की भए गेलै गो बाबू गो, बाबू गो, हमर गो बाबू। बड़ दुखाइ छै यौ। गो बाबू गो, एगो केना करबै आब गो? यौ। आ गो बाप हे गो, गो बड़ी जोर से दुखाइ छौ गो। हाँ गो। आ गो बाप गो, आ कानी ने, कानी ने, कानी ने। की भेलै गो बाबू गो? आ गो बाप गो, बाप। हमरा पेट में दुखाइ छै तऽ अहाँ कतला कानै छियै? यहाँ काने जस करे, हम नहीं रह करबै, हमरा नहीं हमरा ममता पेट में दुखाइ छै, ओहि चलते हम कानै छियै। कथी भेलै? गोटी लेब जा। नहि माय, नहि कोनो बात नहि छै। मम्मी कतऽ या? माँ तऽ गेल तऽ कोनो हमरा कहाँ भेंट भेलै एको दे। लरम लगैया? नहि, बड़ दुखाइ। आ गो बाप गो, बड़ी जोर से दुखाइ छै गो बाप गो। कतला कानै छियै यौ? लरम भेल या। अहाँ कतला मर काज, हमरा पेट में दुखाइ छै, हम कानबै ने? तऽ कहल नहि लरम भेलै कि नहि भेलै? नहि भेल, लेकिन तबो दुखाइते छै बड़ जोर। जब गो मन अहाँ कतला कानै छियै यौ? नहि बुझलियै, जनजाति के भीतरी है जे बड़ी कोमल, धान में धान आ झाल मिर्दंग दे एकटा कनिया छियै। यहाँ एक कानै छै तऽ हमर भीतरी तऽ चार। नहि, चर चर नहि करी। एगो बात जानै छियै? अहाँ बाप बने वाला छियै। हाँ, तब पेट दुखाइ छै बहुते। हाँ। बाप बने ओ बाप गो, बाप गो, सब बढ़ि गेलै गो बाबू गो। ठीक है या। सच्चे कहै जाइ छै सौंसे टोल हम या मिठाइ बाँटै। नहि नहि, अभी नहि मिठाइ बाजू, हेतै ने तब मिठाइ बाजू। नहि ओ बाप, खुश खबरी दिया जे दिया तऽ गुद गुदी लगैया सौंसे। देखू तऽ मोट कोना कतला करै छियै। जाइ छी हम काका आरके कहबै, भैया आरके कहबै, सबके कहबै, हम बाप बने वाला छियै। ठीक छै अहाँके। आइ आइ आंगने मे रहू, हम आबै छी, कने आबै छी। आह, बड़ी खुशियाली बात मरियै। कथी कहै छियै? दिनमे कते दिनमे आउ, पहिले कहू शुद्ध। 7 मिनट टाइम छै, 7 मिनट टाइम छै, 7 दिन मात्र टाइम छै। 7 दिना टाइम छै? 7 दिनमे भए जेतै? हाँ। फागुन चैत बैसाख, फागुन चैत, फागुन चैत बैसाख, 7 दिना, यानी कि 7 गो। तऽ फागुनमे बियाह भेल रहै तऽ फागुन चैत बैसाख आ आ ई क्या गता छियै? बैसाखिए गता, यानी कि 7 दिनमे हेतै। हाँ। ए बकरियो बियाइ छै 6 महीनामे, यहाँ कोन एहन चीज छै जे 3 महीनामे बियाइ छी? हँ। देखू, 3 महीना भए ठेका कऽ। लोक कहै छै 9 महीनामे होइ छै धिया पुता। तऽ 9 महीनामे होइ छै। सुनू, हमरा जोड़ू अहाँ अपन हाथमे, हम कहि दै छी। 3 महीना भेल देखा सुनी के। 3 महीना भेल ठेका के। हँ, 6 महीना। 3 महीना भेल शादी के। हँ, तऽ 6 3 9 महीना। 9। ए ठीके, 9 महीना। नहि नहि, यहाँ यहाँ यहाँ। एकोटा काम नहि करियौ, पानि तानि सब हमही भरि देबै। मायके कहि दै छियै, भैयाके कहि दै छियै, यहाँ एकदम स्थिरसँ बैठल रहू। काम हम कनि भैयाके कहना आबै छै, टोल पर भौजी आओरके कहना आबै छै। खुशियाली वाला बात यहाँ हे। कतौ 100 रुपआ बेसी नहि हेबै। कल तल पर पानि मोटर लाबऽ पड़तै, कीन कऽ लाबि लेबै। यहाँ नीचे से बैठल रहू। भैया हो, हे भौजी, भौजी मैं आ गए। कथी भेलो रे? हे गे, कखनो रहै छी मैं अंगना मे? हाँ? कथी रहबै अंगना मे? कथी रहबै? कहबो तऽ तू नाचऽ लगबी अंगना मे। तऽ कहबी तऽ ने बुझबै। मैं आ गे। की? तो यहाँ दादी आ हम बाप बने वाला छी मैं गे। अरे कह न तब ने रे। एगे हम बाप बने वाला छियै, बयार बाली के बच्चा छै। आब ऐसे बात केहन कहबो मैं आगे? एकदम खुशी वाला बात छै। मर केना के तुरते भए जेतै रे? तुरते केना के भेलै गे? 7 दिना और छै टाइम, 7 दिन। हम नहि बुझबो से, नहि बुझबो, नहि बुझबो। हमरो हिसाब रहतै कि तोरे ने हिसाब रहतै? अच्छा या, अच्छा या, अच्छा या। अरे नहि बुझबो, हम ई बात नहि बुझ सकबो। आगो बाप गो तो आगे तू तऽ काम बिगाड़ै छी मैं आगे। तोही बुझै छी से बात? तू बुझै छी? कहलकै हमरा, कहलकै हम गनलियै, एक एक दिन के गनलियै, ठैके पुरि गेलै। नहि रो, फागुन तऽ 3 महीना होइ छै बियाह केला। हे गे, तोरा मैं बुझ नहि छ। हमरा बुझ नहि छै। 3 महीना ने सुन, 3 महीना हम भेल। नहि बुझबै, नहि बुझबै, नहि बुझबै, हम नहि बुझबै, नहि बुझबै। हे गे, तू तऽ साफे बड़ी कथी कथी के फल छै माय? कथी भेलै गे? भैया, तू बड़का पापा बने वाला छ। हम हमर भनसिया के बच्चा छै, जा मिठाई 2 किलो ना अभी अपना से चौक पर हमरा ठेक लै छै। बस चुप। सब दिन बुढ़बा के बुढ़बा के रह गेली तू? देखै छी क्या? की देखतै रे? नीक कहै छौ, ए पगलहा, नीक कहै छौ, नीक। बियाह केला कए दिन भेलो? कए महीना? 3 महीना। 3 महीना? हाँ। बच्चा कते दिन में होइ छै? बच्चा होइ छै 9 महीना। केना के भए गेलै 9 महीना? ए, ओते बुझ नहि छौ। केना के? कनी घचनारि छियै हम। ए, हम नहि बुझै छियै। तोरा जोका तऽ कोइ नहि छौ घचने। 3 महीना भेलो छका के। हँ, से तऽ केना रहियै? भेलो 3 महीना पहिले छका भेलो। केना रहियै? 3 महीना भेलो बियाह के। हँ, से तऽ भेलै। भेलो आ 3 महीना भेलो धिया पुता। कते भेलो? 9 महीना पुरि गेल। आ तो हम के भेलै बखने? बुझा बड्ड गेलै पढ़बैत बात रहै रौ। छै। ए, माय गे, आँय? ई दिमाग में सेट भेलै छोड़ा बैस से। नहि, हमरा नहि भेल छै, नहि भेल छै, हमरा कर बाते नहि अरे रहतै। के पढ़ेलको एहन भाषा रे? के पढ़ेलको रे? बाबा, अपने कनिया हमरा जोड़ा देलकै, दिन दिन के जोड़ना तोरा छी। कनिया जोड़ा देलको से तू अंदाज क्या लेली? हाँ, बोला कनिया का, बोला कनिया का। ओते नहि ने खिसिया। ओते बात नहि बुझै छियै। पैसा ला हमरा 2 किलो बुझि ला गेलियै, तू कनिया के बोला ना। रे, हम पूछै छियै ओकरा से। सुन ने, तू ये मत कर भैया सुनै छी। वाली, कोना गेलियै? यौ तऽ भैया बोल भैया, हम नहि रहबो, हम बगल मे रहै छी, तू पीछ हमरा उ देखी चट चट कथी कुछ भेल? भैया माय कथी ने कहैया। बाजियो ने हमरा से। पूछ तऽ गे। कते दिन भेल बच्चा के? रे रे रे, बैठ ना रे, बैठ ना। तू की नीचा पर करै छी? तू की नीचा पर करै छी? लगले रहै छ तब भीतरी तोहर केहन छै हम नहि बुझै छियै। गाम के लोग नहि बुझै छै, भगवानो बुझै छै। 5 बरस पहिले बियाह केला। एकटा बात भेलै कहै गोटा छी। धिया पुता एखनी तक। 5 बरस तैर नहि भेलै तकर कोनो मतलब हमरा नहि। 9 महीना मे 7 दिन कमे छै, भए गेलै, भए गेलै, भए बियाह भेला भेलो 3 महीना या 9 महीना के या पुरि गेलो 7 दिन पहिले हेतो। काका छुकिया देखा सुनी उड़ि गेलै। ए से बात। एके मैं पूछ तो ओकरा से। पूछा रे दे रे। पूछ ओकरा से की कहै छौ? का कनिया? छोड़ऽ पड़तै तऽ छोड़ि देबै के। केना केना से बोले ना। तोही तोही लागना छै छोड़ि देबही। ए जे छोड़ि के तू गमि लिए। छोड़ि दे छै, बड़ी हलुक बुझि पड़ै छै। इएह मन हमरा नहीं कनिया सही के अच्छा। छी। इएह हमरा वंश के बढ़ेतै, हम छोड़ि देबै। रह पूछऽ सकड़ा वाला का रे। हाँ। की नाम छै रे? ए बाजन, ए बाजन, बाजन की सब बाजन? आ बुझ तऽ गेलियै सकड़ा वाला के। तो सकड़ा वाला तो छियै सकड़ा वाला, नाम कह बता ना। बारे हाँ। की कहै छौ कनिया? की? हमरा तऽ वो नहीं से आयल छै माँ। ई लोग बुड़बक छै गे। हाँ, ओ कहै छै एकरा हमरा जे हिसाब बारी क्या के देखा देलकै, 3 महीना छका के 3 महीना बियाह के टाइम लगलै, तब 3 महीना बियाह वाला भेलै, 3 तिया 9। देख कनिया, ई सब बात ठीक नहि छै। उ सखड़ा के बोकड़ा झोरी के झाँप, ई बात छोड़ि दे तू, से बात बुझि लही। ना, हम नहि करबो तब नहि राखबो, हम तब नहि राखबो। रे चुप, तू नहि नहीं ना, हम चुप, नहीं राखबै। बुझि गेल। मैं आगे। बैठ, बैठ, बैठ। भैया, हमरा दोसरे के आदे तब नहीं रो, राखबो। बैठ, ई की बात कहै छौ भैया से पूछी ने रे। गंदा गंदा तू नहीं राखबो। ओ बैठ ओ ना। की कहै छौ? बैठ, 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 की ओकरा से पूछ ने। सुनि दे दे। हमरा तऽ जानि कऽ 4-5 बरस भए गेल बियाह शादी के। हाँ। रे कही ने, कही ने, दबालो के कान है, हम बुझि जेबै तू की कहै छी, कही ने तू। 4-5 बरस भए गेलो बियाह के। हाँ। धिया पुता नहि ने भेलै गे? नहीं। आब दिना दोख बुझी कि भगवाना दोख बुझी, आ कि हमर कर्तव्य बुझी कि तोहर कर्तव्य बुझी, एहिमे तऽ आब नहि छै कोनो बात। लेकिन कहीं यदि ओहो छोड़ा के नहि हेतै, गड़बड़ ने छै गे। अरे तऽ गड़बड़ छै तऽ केना करियै? ताहि दुआरे जन्मायल बेटा या बान्हल गिरी ककरो ककरो ई तऽ अपने कोनो बुझना छै। हाँ। ई बात के जे पहिने से छोड़ा जाइ छलै, छका तका लगबै तहिये। तऽ सएह कहऽ पड़तै अपना आरके की? हाँ, जखनी कोइ कुछो बाजतै ने गुनगुन गुनगुन के तऽ अड़ोसिया पड़ोसिया तो तेहने घर अरे तकरा हम कहबै रे। हाँ, तऽ तू समझा दिहे। हाँ, हम ने हमर बेटा समझेबै। जाइ छलै पहिने से। की भेलो? हाँ। की हमर भेलो? पुतहु छै तऽ हमरे जोड़ के समझेबै। हमरा पूरा दे तब हेतो, न तऽ नहि हेतो। जोड़ के पूरा। रे सुन न, सुन तोरा कहै छियौ, यदि छोड़ि देबही ओ तोरा पर मुदा ठोकतौ, मुदा ठोकतौ। 5 लाख टका लेने छी से लेतो, फर्नीचर फर्नीचर आ 5 लाख टका लगा घर में ईटा छोड़ा के देबै ओकरा, कतऽ से देबही? से कथी ले लेतो? तऽ ताहि दुआरे सुन, हमरा नहि भेल छै ने हाँ। तऽ तकर तकलीफ नहि छै, लेकिन हेरो बान्हल गिरही आ जानवर बेटा ककरो ककरो होइ छै रे। तो हमरा कमा के खिएता? कमा के खिएतो कि तोरा मुंह में काहे के देतो? हेरो नीक हेतौ, नीक हेतौ रे, पगरवा नीक हेतौ रे। घर के बात छै बुझली, अपने धिया पुता छै रे, अपने धिया पुता छै। तऽ हमरे कहते ने बाबू। नहि, ओकरा कहते ढकवा के कहते बाबू। तब नहि राखबो हम। तोरे कहतो बाबू नहि कहतो रे, पापा कहतो। हाँ तऽ भए गेलै तऽ लागे ने मिठाई लागे ने डैडी कहतो। नहि, ओ नहि कहत। तऽ पापा कह। हाँ तऽ पापा कहतो। तू चुपचाप रह, जा कनिया ई सब बात कतौ नहि बाजिह, बुझि गेल? यदि कोइ पूछि देलक तऽ ई बात कहिह जे हमरा 4-5-6 महीना पहिले से हमर दुल्हा आबै जाइ छलै, हे रे ना गे? तऽ ककरो लग गोल नहि करियौ। ना गे, बड़ा बात छै। आ कतौ ने बाजबै, अपने कने सरकाबै। अड़ोसिया पड़ोसिया रे। ओ हमरा लड़ू लाबि दिया, नहि लोक के देबै अपनो ने रे खेबै। लालू के बात छोड़, लालू लाल के लाबि देबो तोरा। हाँ, हमहूँ हमरा खेबै नहि देबै लोक के तऽ अपनो खेबै। हाँ तऽ ले जो। अते लोक कहै छै जा कनि हमरा जा दै छै, हम नहि कोइ खेबै। पुछबो करतै ना गे? हाँ। कनिया के कोनो घर में। हाँ, चल चल चल। जो जो, की करै छै नहि करै छै था। नमस्कार, हम सबके आग्रह करै छी कि हमसब ई कॉमेडी टीम हम सबसँ आग्रह करै छी कि अपने सबके यदि वीडियो नीक लगल हैत प्लीज अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।